जय मिथिला जय मैथिली। हम रामलाल सब गोटे के गोर लगै छी। नया साल 2025 का खूब शुभकामना बधाई हो। खूब खाओ खूब पीऊ और खूब एंजॉय करू। नया साल में मुर्गा फ्री रे फेंकना। पकड़ा गेलै छोटको। बड़का के दाम लेबे छोटका फ्री। फ्री देबे। हाँ बोली ना। नया साल का ऑफर रहते ना भैया। दाम लेकिन कैस कर लेबे। कम नहीं रहबाक तब ने ओकरो दाम यहाँ पर जोड़ दहक। एकटा बात बुझै छी की? ए मुर्गी के मांस जे खेबही हाँ। लीवर के जते बीमारी छौ सब साफ भए जेतौ। तो अपना और क्या खेबै? अपना और बेचबै ना। अपना और के तऽ खेना छै साफ तब? हे छै। खाली एकरा सुना ना। एकटा बात कहता सुना ना। टॉयलेट जे जाइ छी तऽ अपना और के कोई बेर कुरकुरेबो टा करै छी ना। धड़ाई से रख दै छी ने तब ताहि दुआरे कहै छी। और एक बेर हल्ला कर। सुना ना भैया। हाँ। 700 कर आ 300 कर, 1000 से कम नहीं बेची, ओकरो पाई यहाँ पर छी। अरे अपना ले। तोरा बिजनेस करे के ढंग नहीं जो फेंकना। अरे कस्टमर के ना कहबै फ्री द रहल छी, अपना 1000 दोनों के दाम रख, 7 चाहिए आ 3 चाहिए। हाँ, 1000, एक एक हजार, हजार। करेक्ट। अले, ले जाओ, जाओ, ले जाओ, जाओ, नया साल के ऑफर, बड़का मुर्गा पर छोटका बच्चा फ्री, बड़का मुर्गा पर छोटका बच्चा फ्री। ए, मुर्गी के मुर्गा रे। गे, गे दीदी। आय। गे, एकटा पे तऽ फ्री दे। मुर्गा बड़े सब छै, ई सब धनिक छै। हौ, ई मुर्गा केना? ए मुर्गा के 700 है ना। आ ओई के? उ फ्री में। 700 में बनाल दुटा मुर्गा? हाँ। नहीं, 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 700 में ना भैया, नहीं, अच्छा। गड़बड़ा गेलो, गड़बड़ा गेलो। 1000, एकर दाम छै 1000। हाँ। एहिमे ई बच्चा फ्री। मुर्गा की सब। बात छै? अखनी 700 कहलियै ने। नहीं गे। तऽ 700 आ में यहाँ एक हजार जमीने में देतौ। ई एकटा लेबही तऽ 700, आ ई लेबही तऽ 1000, आ 1000 वाला लेबही तऽ 700 वाला फ्री, यानी एकटा पे एक हाँ, फ्री। ए, यही पढ़ल लिखल मैडम तो लोन हाँ। छी गे, उ 700 कहलकै। ए, पढ़ल नहीं लिखल। गे। पढ़ल लिखल मैडम। अखनी भर घरे खोर में से निकाल ले रहा। हे, हम 1000 टका देबै। देबै? सुनै ना क्या? बात, एक ए। हजार लेबै गा। मैडम। 1000। 700 कहलकै उ। एकरा जे एक साल खाय ला छोड़ देबै, हाँ। तो दोसर नया साल में अहाँ के मुल्का बचे बचा है। 700। हाँ, हाँ। मुल्का बचा है तो। हाँ, अखनी तू कहला ना ओकरा 700 रुपया, 700 रुपया हे, दे दो। एकरा नहीं कहलकै। ई छौड़ी बुझबे ना करे त। तोरा बुद्धि नहीं हो गया, तोरा कोई ठेक ले तू। ए, सुनू ना मैडम। हाँ। ए मुर्गा के खा लब। हाँ। हाँ। एकरा ए मुर्गा खाइ ले। के बाड़ी में के छोड़ देबे। नहीं, बाड़ी में हाँ, नहीं छोड़बै। नया साल में। ई हम खेबै आ ई हमर बहिन खेतै। नहीं, नहीं। हम नहीं खेबो, अपना खेबी 700 वाला, हम 300 वाला खेबा। नहीं के, तू छोट छी ना त छोट मुर्गी हाँ। खेबी, हम बड़का छी त हम हाँ, सुनू बड़का ना। मुर्गी। मैडम। हाँ। फर्स्ट ऑफर, ई मुर्गा दुनू बहिन खा लेब। हाँ। नया साल में घर में जाब। हाँ। ओकरा छोड़ देबे। हाँ। आवे वाला नया साल में। हाँ। ई अहाँ का प्रोग्रेस करत। हाँ। अहाँ का दुनू बहिन का मुल्का धिया पुता है। ये बाबू छी। बुझलियै? मुल्का धिया पुता के बियाह दिखबै। नहीं भेल इसलिए हमने दुनू के। आज सुनू ना, आ दोसरो मुर्गा ऑफर खेबी छै। त बच्चा होतै। हाँ, सुनू ना, दोसरो नहीं ऑफर छै। खेबै, नहीं हम नहीं खेबै, नहीं खेबै। ये मैडम सुनू ना, दोसरो ऑफर छै। नहीं खेबै हम। सुनू ना, दोसरो हाँ। ऑफर ई छै, अगर भैया संग अहाँ बियाह करबै, हाँ। अहाँ के बहिन संग हम फ्री में बियाह कऽ लेब। हाँ, करेक्ट, करेक्ट, करेक्ट। दोसरो ऑफर छै। हाँ, ये मुर्गा वाला संग बियाह करबै ना। ए, मुर्गा नहीं वाला। खेबै। पूरा ए। मुर्गा वाला। नया है साल की बुझाइ छी, बैठारी बुझाइ छी, हैं? हम देखै नहीं, छियै? हम नहीं करब बियाह तियाह। अरे, तू करबी की? कर, हम फ्री ते बियाह नहीं करै छी। नया साल में मात्रे मुर्गा के व्यापारी करे छै, हाँ। आवे वाला लफुआ साल में। आई गया। हाँ। आबे वाला समय में आब होली होतै तऽ खस्सी बकरी के हम सब मुर्गा नहीं बेचबै। किनबो हम। किया? तू कहै छौ बियाह करबी हो। अरे, अन्य कर न, करे ऑफर कर। छै, ऑफर। ने हम करै छी बियाह, एहन एहन लोग आब जेना से। 1000 में मुर्गा लेबै ना, ई फ्री दै छियै ना, तेनाहिये हम ऑफर बतेलहुँ अहाँके। ए, मतलब मजाक के लिए। मजाक में, हाँ, हाँ। ये। हाँ। बियाह नहीं करबै तऽ दोसरे दिना क्या लेब जाओ। ई मुर्गा दियौ ना। तो ले पैसा लो ना। पैसा रेवा दै छी। 1000? हाँ। 700 ना? 700 दऽ दै छी। नहीं, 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 नहीं यार। ई नहीं देबै, चलू, रह दियौ। नहीं, ये दै छी। यौ, कनि मनि कम करि कऽ दियौ कनि मनि ने। तऽ हम पहिले कम कऽ देने रुकू ने, छी। रुकू ने, तऽ हम कहै छियै। एकर मांस से एकर मांस जियतगर छै। तू जुआ गेल छी, बढ़ियां छै अहाँ एखन। अखनी 700 कहलियै तऽ 800 लऽ लू ने, 200 रुपया हमरा नहीं, फ्री नहीं, दऽ दू ने। एकर फिक्स रेट छै। दे दे, दे दे। तोरा तऽ हम बा रिसोर्ट होइ छी। दे दे, ए, दे दे, दे दे। ई आदमी भला आदमी छै, एक आदमी कंजूस ए, छै। तऽ? पता नहीं लोकल मुर्गा है। तऽ बियाह नहीं भेल जतऽ देते कंजूस ए, सब भला आदमी अखनी तऽ तू ने कते बाइटी कंजूस दाम हौ। ले आली ओकरा साते से ने। 1300 रुपया ओइ बड़के के पड़त होतै, आ छोटका के 4-500 रे। मोटा-मोटी 15-16 दऽ दे। ले, ले। दियौ। 1000 रुपया। अरे पैसा ले तऽ फेकना। एकरा पकड़ू तऽ लिअ तऽ। पैसा जेबी में दियौ तऽ, जेबी में। कनि जेबी में दऽ दियौ। जेबी में मुर्गा तऽ अपने ले। रुकू ना, रुकू ना। पैसा ले लो। वो अपने से देते। हाँ, दियौ। बौआ देबी तब ने देतौ मुर्गा। हाँ। ला ला। अरे लिया, अरे ले लिया। लिअ, ले लिअ। अबे ले। ले ले। भाग के ले गए। अब पकड़ू ना। पकड़ पर लगे मुर्गा पकड़, मुर्गा पकड़ ना अपन। गे माँ, आ, ये मुर्गा पकड़ लगे। ये भाई के लोग केना पकड़ाबी? माय के ये आओगे। आ मुर्गा वाला पकड़ दो ना। घुमा। पकड़ गे, पकड़ गे। पकड़ लो नहीं तो। गे। हाँ। 1000 रुपया गेलो मुर्गो। कहीं मुर्गा वाला के पकड़ के देते। मच्छर में ठेक लेलकू गे। हाँ जो ना दे ने 1000 रुपया और दे जो। ये आई गे, उ त ओइ काकी के मुर्गा बुझाई गया। हाँ ई मुर्गा ने उ लाल वाला। भैया तो अब को ठेक खेती में चल गेली गे खोप में। हाँ मतलब उ ठगरबा से चलिया। हाँ ओइने पकड़ के बैठाल चले। टुनकी वाला बजर खसबो तोरा हम कोनो दिन देखबू ना मुझरका मुठौसा तोरा मुंह फाड़ देबू हम। चरना चिखा चल गे। 1000 रुपया ठका गेलू। हम कत मुर्गा खोजबे? 1000 रुपया चल गेलो। अब की न्यू ईयर मने मनाबैत रहियो जो 1000 रुपया और दे दियो। तो न्यू ईयर में दाल भात खा लेबी चल। हाँ दाल भात खा लियो जो ते मैं दोसरो न्यू ईयर खाती ला लंदी। रखना रे केले छोड़ी सब रे। तू रुका भैया, हमरा देखो दे भैया। दुनू छोड़ी भाग गेल। आब अगला भाग गेल दुनू छोड़ी, बड़ तेज छोड़ी दुनू टा। एवरी दामी नया साल में। हाँ। ओए मुर्गी पर नहीं बेसी त कमती में 20,000 टका कमेबे। ऐसे बेसिए कमेबे। सुन ना, एहने एहने करै छी बुझलक, ओते दै ले पाइ ताइ लऽ लेबै आ मुर्गा अगरा पकड़ेबे नहि करबै हाथ में। हाँ। आ मुर्गा अपन सिखल छै। हाँ। ओनाहिए भागि जेतै। फेकना के mind is very good mind. की भैया, एहि मुर्गा से देखो ना, एक घर जे छ ना, एकर कोठा घर बनेबै हम मुर्गा से इस साल में। नया साल मुबारक हो फेकना जी। आ भैया 1000 छै। होले पैसा रख। 1000 छै भैया, एक नंबर नया साल बीतते एबरी। आ फेर एते कोई फेर सेम यहाँ हाल फेर करबै। खलास। चल। राज विद्या से ठक विद्या विद्या भारी भारी अछि। अछि। ठीक कहै छौ भैया। ओके गुड, वेरी गुड।